नमस्कार, हम छी शम्भुनाथ मिश्र। आइ हम स्मृति इंटरटेनमेंटके माध्यमसँ स्वरचित एकटा मार्मिक कविता सुनबऽ चाहै छी, निर्भया काण्ड पर आधारित। आशा करै छी जे कविता अपने लोकनिके नीक लागत, आ जँ नीक लागत तऽ अपने लोकनि हमर चैनलके हमरा अवश्य आशीर्वाद देब। चली एकटा हमहूँ मोमबत्ती जरा आबी। चली एकटा हमहूँ मोमबत्ती जरा आबी। यौन उत्पीड़ित महिलाक अमानवीय हत्याक क्षोभमे चली हमहूँ कैंडिल मार्चमे शामिल भऽ कऽ मानवीय संवेदनाक औपचारिक शोक मना आबी। चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी। चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी। कखनहुँ लव जेहादक अति उत्पीड़न, कखनहुँ लव जेहादक अति उत्पीड़न, कखनहुँ धर्म परिवर्तनक आड़मे नारीके विरुद्ध षड्यंत्र ओ अस्मिताक हनन, तऽ कखनहुँ दहेजक धधकैत अग्निकुण्डमे दहन, कखनहुँ धार्मिक अन्धविश्वासक गहन अन्हारमे नारीक अन्तर्नाद ओ चीरहरण। सर्वत्र शोषणक केन्द्र बिन्दु बनि गेल अछि नारी। सर्वत्र शोषणक केन्द्र बिन्दु बनि गेल अछि नारी। मनुक्खक गत्र गत्रमे नुकायल अछि भ्रष्टाचारी। गली गलीमे कुंटा लग आवारा कुकुरक संख्या बढ़ि गेल। आ ओ अपन शिकार पर रहैत अछि सदिखन हावी। चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी। चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी। यौन उत्पीड़ित महिलाके अमानवीय हत्याके क्षोभमे चली हमहूँ कैंडल मार्चमे शामिल भऽ कऽ मानवीय संवेदनाक औपचारिक शोक मना आबी। चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी। देश भरिक समस्त निर्भया भयभीत अछि। देश भरिक समस्त निर्भया भयभीत अछि। लगैया जेना आब इएह चलि गेल रीत अछि। आब ने घर अछि सुरक्षित आ ने सुरक्षाक भीत अछि। बढ़ि गेल मीडियाक सेहो टी आर पी रेट अछि। एक दिस नारा लगैत अछि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। एक दिस नारा लगैत अछि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, दोसर दिस समाजक बेटीके प्रति कुदृष्टि अछि। बर्बरताके नर्कमे नारीके जबरदस्ती धकेलि रहल अछि। बर्बरताक नर्कमे नारीके जबरदस्ती धकेलि रहल अछि। कोना हैत उन्मूलन एहि कुकाण्डके? कोना हैत उन्मूलन एहि कुकाण्डके? घोर कलयुगक लंका काण्डके? अछि प्रशासनेके पास एहि भ्रष्टाचारक ताला ओ चाभी। चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी। चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी। एकटा निर्भया काण्डक सारा सेराइतो नहि अछि। एकटा निर्भया काण्डक सारा सेराइतो नहि अछि कि दोसर निर्भया काण्डक लहास देशमे धधकि उठैत अछि। एकटा मोमबत्ती मिझेबो नहि करैत अछि कि पुनः मोमबत्तीके दोकानमे भीड़ लागि जाइत अछि। शासन प्रशासन न्यायालय एवं राजनीतिक अखाड़ामे गरीबक बेटीके शोणितमे बोदरि लाशक अनगिनत बार होइत अछि बलात्कार। शासन प्रशासन न्यायालय एवं राजनीतिक अखाड़ामे गरीबक बेटीके शोणितमे बोदरि लाशक अनगिनत बेर होइत अछि बलात्कार। नीरवताके घोर तिमिरमे गुंजित होइत अछि चीत्कार। के सुनत के बुझत नारीके अन्तर्नाद? के सुनत के बुझत नारीके अन्तर्नाद पातालमे विलीन भऽ जाइत अछि। याचकाक गुहार के सुनत, के बुझत? नारीके अन्तर्नाद पातालमे विलीन भऽ जाइत अछि। याचकक गुहार, ककरा पर करब भरोस पर अपन दाबी, ककरा पर करब भरोस आ अपन दाबी? चली एकटा हमहूँ मोमबत्ती जरा आबी, चली एकटा हमहूँ मोमबत्ती जरा आबी। यौन उत्पीड़ित महिलाके अमानवीय हत्याक क्षोभमे चली हमहूँ कैंडल मार्चमे शामिल भऽ कऽ मानवीय संवेदनाक औपचारिक शोक मनाबी। चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी, चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी। आगू आओर मार्मिक अछि। आओर तऽ आओर भारतक भविष्य नारी शक्तिक प्रादुर्भाव, आओर तऽ आओर भारतक भविष्य नारी शक्तिक प्रादुर्भाव शैशवावस्था पर्यन्त ओकर बनि गेल तबाह। कोरामे खेलयवला खेलय योग्य बालिकाक जीवन सेहो वासनाक राक्षसक बलि चढ़ि जाइत अछि। आओर तऽ आओर भारतक भविष्य नारी शक्तिक प्रादुर्भाव शैशवावस्था पर्यन्त ओकर बनि गेल तबाह। कोरामे खेलेबा योग्य बालिकाके जीवन सेहो वासनाक राक्षसक बलि चढ़ि जाइत अछि। सरस्वतीक मन्दिरोमे सेहो दिनानुदिन कलयुगी गुरुसँ सम्बन्धक आड़मे कतेको घात लगा कऽ बैसल रहैत अछि। कुत्सित मानसिकतासँ ग्रसित मनुक्खक भेषमे दैत्य। सीता काली दुर्गा की धरती किएक भऽ गेल एतेक पापी? सीता काली दुर्गाक धरती किएक भऽ गेल आइ एतेक पापी? चली एकटा हमहूँ मोमबत्ती जरा आबी, चली एकटा हमहूँ मोमबत्ती जरा आबी। आब अहीं कहू, कोना समूल सर्वनाश हैत रक्तबीज राक्षसके? आब अहीं कहू, कोना समूल सर्वनाश हैत रक्तबीज राक्षसके? कोना शेष हैत नारीक भक्षकके? एकरा पर जतेक किएक ने चलत प्रशासनिक हंटर, चाहे जतेक किएक ने हुए इनकाउंटर, जतेक एकर रक्त खसत धरा पर ततेक जनमत धरा पर आ सशक्त हैत। एहिठाम आवश्यकता अछि नारी शक्तिक आन्दोलनके, एहिठाम आवश्यकता अछि नारी शक्तिक आन्दोलनके। माँ चामुण्डा खप्पर बालीके, जे अपन लपलपाइत जीहसँ बुन्न बुन्न ओकर शोणितक पान कऽ रक्तबीज केर करत समूल संहार, भारतक धरा पर पुनः लेती माँ काली दुर्गा अवतार, तखने संभव समूल समाप्त हैत ई घोर अनाचार। चली सब मिली नारी शक्तिके अलख जगाबी, चली एकटा हमहूँ मोमबत्ती जराबी, चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी। यौन उत्पीड़ित महिलाके अमानवीय हत्याके क्षोभमे चली हमहूँ कैंडल मार्चमे शामिल भऽ कऽ मानवीय संवेदनाक औपचारिक शोक मना आबी। चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी, चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी, चली हमहूँ एकटा मोमबत्ती जरा आबी।